बाप रे बाप, ई पेट्रोल के दाम सुनि कऽ तऽ जेना लागल कि हमरा बोखारे धऽ लेलक। आय ई कतेक महंगा है पेट्रोल से नहि जानि। आय 80 रुपये 90 रुपये छोड़ि कऽ आ सीधे 110 रुपये भऽ गेलै। अतेक अतेक महंगा, की करू की नहि से नहि जानि। गाड़ी दहेजमे लऽ कऽ हमरा जे कोनो फायदा नहि भेल, अखनी लऽ कऽ हम पछता रहली हन। ऐसे बढ़िया हम एकटा भैंसी लऽ लीती तऽ एगो से दूगो, दूगो से चारि गो होय आ दुनियाके पाइए पाइए होय। लेकिन जखने कतहु निकलै छी की कहबै, 200 रुपैआके तेल दियौ, ओहिमे 300 रुपैआके तेल दियौ। जब तक 500 1000 रुपैआ लऽ कऽ नहि चलबै तऽ गाड़ी चलबे नहि करतै। तंग आबि गेल छी। एहिसँ बढ़िआँ होइ है साला ई गाड़ीके जे रखबे नहि करब, जाइ छै कोनो कबाड़ी खानामे जाकऽ बेच दै छियै। रोजके झंझटि से जे है हम दूर भऽ जायब। रखबे नहि करबै गाड़ीके, जाइ छै बेच कऽ कबाड़ी खानामे दूगो पैसा भजा लेबै। ई गाड़ीके नहि रखबै। जे तू कथी करै छी एना मे निहाय निहाय देखै कऽ? नहि छियै तखन से पसीना पसीना भऽ गेलियै, पूरा मेकअप हमर पोछा गेलै पसीना मे। तोरा खाली मेकअप के लागल हौ? नहि। अच्छा ठीक है, छोड़ू उ सब, जे काम से गेलै से भऽ गेल, तऽ चलू जल्दी। कथी कहली? जे काम से गेल छलियै से काम भऽ गेल। आब पेट्रोल लेलियै? कतौ नहि जायल जेतै, सब जा। बात अब कैंसिल। कै लेल नहि हाँ। जायल जेतै यौ? जा जा। आब कतौ नहि जाब हम। डिब्बा रख। गदैया ये तऽ केना कऽ जेबै यौ? आइ के बाद घूमना फिरनाइ बंद। से कै लेल बंद बंद? बार बार एक बात के बजने छथिन। कियाकि गाड़ी रहबे नहि करतै तऽ घूमबै केना? नहि तऽ गाड़ी के लागे छप्पर पर धऽ देबै तऽ नहि तऽ भाषण दै छै गाड़ी रहबे नहि करतै। छप्पर पर? हाँ। ये आइए जाकऽ जे कबाड़खाना में जाकऽ बेच दै छियौ। ओहो, जे कुछ कबाड़खाना पैसा में। देतै हाँ। बस ओहिसँ कोनो काज करबै। सुनू ना, अहाँ से चिकन देखियो गाड़ी के मुंह लागै छै, बुझलियै कि नहि? हैंडल लगै छै। हमरा से चिकन? तब की, एते शौक से हमर बाप देलकै छलै जे बेटी हमर गाड़ी पर बैस के घूमतै सौंसे, और अहाँ की सोच रहल छी कि ये एकरा बाप तऽ तोहर जान के जपाल हमरा गला में बांधि देलकौ ओहो, जे खाली खाली पेट्रोले में रुपया भुगतान कऽ रहली लाइटर हन। में के मंगलकै? बाप हमर आगे आगे गेल छलै दै लेल कि अहाँ मंगलियै छलै? भाषण दै जे छी तऽ हमरा ओहि समय सामने में में। एते नहीं रह महंगा पेट्रोल। ओ तऽ लेकिन आब जे महंगा पेट्रोल देख कऽ हमरा ढोई ढीला होइया, दाम सुनि कऽ बोखार हम लागि जाइया, किछो नहि जानै ताहि दुआरे छी। गाड़ी के हम नहि रखबै। हट। जा। जाइ छी हम कबाड़खाना लऽ जाइ छी। या के नहि समझै छी, एक बेर में केतौ नहि जेतै गाड़ी, अंगना में रहतै तऽ अंगना में रहतै, बुझि गेलियै कि नहि? तोरा कहै से? ओ हमरा कहै ई से। हमर संपत्ति भेलै, तोर बाप के ओ। रहौ, लेकिन आब तोरा बाप के नहीं भेलौ, हमर भेलै। यौ। एकरा चाहे राखी आ चाहे बेची, हमर काम भेलै। नहीं जेतै गाड़ी और रह जे ने घर में। चुप गे, तू जे ए तऽ कहला घूमै से लए बात कथी से बुझबै। जेबै? कहियो जेबै तऽ कथी? घूमे फिरे लए जे जेबै चौक चौराहा पर तऽ कथी से जेबै? पैरे गोरे जेबै? हम सवारी कऽ लेब, 10 हाँ। 20 रुपया सवारी वाला के दऽ देबै, लेकिन हम गाड़ी से नहीं घूमब। बाप रे साला बाप, एते एते पेट्रोल के पैसा के देतै आइ तोर बाप के? हमर बाप तऽ गाड़ी देबे केलक आ पैसो अहाँके देत रहे पेट्रोल के की? चुपचाप रह, नहीं रहतौ गाड़ी तऽ नहीं रहतौ। यो सुनियो ना। हाँ, हाँ, हाँ। यो यो सुनू ना। जते यौ। पाइ जे है पेट्रोल में खर्चा होइ है यो रुकू ना। ओतेक हम गाड़ी भाड़ा कऽ लेब, तऽ लेकिन हम एना गाड़ी नहीं करै छियै, रखब। गाड़ी के बेचै छियै नहीं, लोग बेचे है विश्वकर्मा के, बुझलियै कि नहीं बुझलियै? चलू घर वापस लऽ कऽ। चुपचाप रह। लेकिन अहाँ तोरा जेबै बात करबै पर हम ना? नहीं चलब। रुकू, अहाँ के एना नहि अहाँ सुधरे वाला छै, हम फोन कऽ के माय के कहै छियै बाप के हम अपन। तू बजा ले ना, माय के बजा चाहे बाप के देखियौ बजा ना, ले। अभी केना नहि बजै छै से देखियौ। बजा ले जकरा मन तकरा, हेलो। पूरा खानदान के बजा ले। बाबू, गोर लागै छियै। ताय गे। हाँ। खुशी रह, की भेलौ? हे बाबू, देखा ना तोर मेहमान की कर रहल हन। की करे है गई? ए तू जे गाड़ी देने छला ना खरीद के, हाँ, ओकरा जा बेचे लेल कबाड़खाना में। अरे तोरी के। हाँ। ओकर ई मजाल? हाँ बाबू, देखा। कहे दुआ सामान बेचे है से देखा ना बाबू, हमरा तऽ समझ में नहीं आवे, कहत कहत थेथर भऽ गेलै, लेकिन हम बाते नहीं मानै छै। कथी कारण बेचे हो गई? हे बाबू, तू पहिले आबे ना तऽ कारण बतबै छियै। बजा ठीक ले। हौ, हम आबै छियौ। ठीक है, रखो। बजा ले बाप या देखियौ दादा ना, के। बाप दादा सब आबे ना तब कुछ पता नहीं हमरा चलत। बिगड़े वाला हौ। लेने लेने साला चलल गाड़ी के जाय। नहीं रखबो तऽ नहीं रखबो। नहीं, गाड़ी के नहीं रखबो तऽ फेंक देबै ना गाड़ी के। झंझटिया हमें मंगनी के गाड़ी है ना, फेंक देबै। अहाँ बहुत तेज छियै से। की सुनियो? हाँ, हाँ सब एक रति आँय? मान नहीं रहल छै, ठीक है, चलल ठीक जाइ है, ठीक छियै है। से। क्या बात कर रहे हैं? दैया। रुक। ट्रेन का बोगी चोरी टूटल कर खोपड़ी लिए दबा हैं? के की करबै यौ? ओ भाई साहेब। अरे का बात कर रहे भैया, एक मिनट एक मिनट रुकिए ना, अर्जेंट काम है, रुकिए रुकिए रुकिए। बतिया लीजिए। हाँ। जेना लागे बैंक का? के मैनेजर कैशियर नहीं होइ छै तेना के ट्रेन का बोगी चोरी कर लिए हैं? अरे भैया का बात कर रहे हैं, देखिए नहीं नहीं, अगर हम अपना सरकारी सामान हम अपने दुकान पर रखेंगे तो हम पकड़ा जाएंगे ना। एक काम कीजिए, ट्रेन का बोगी का ना पहिया जो है, पहिया पहिया उसको खोल लीजिए। हाँ, और खोलने के बाद बोगी जो बचेगा ना उसको ट्रक पे लाद के फिर ले आइएगा, हम व्यवस्था कर देंगे। हाँ ठीक है ठीक है, जल्दी कीजिए जल्दी कीजिए। हाँ हाँ भैया, अच्छा रखिए। हाँ भैया क्या बात है? ट्रेन के डिब्बा के बारे में बात कर रहे थे अभी। अरे हाँ, ट्रेन का डिब्बा के बारे में बात करते हैं। अरे हम तो काका ने हम डील कर लेते हैं यहाँ बैठे बैठे। बड़का बड़का गाड़ी से डील कर लै छियै। बड़का गाड़ी? अरे कल ही आप एरोप्लेन का जो है ना, हाँ, आइयो उसका पूरा हम उड़वा दिए, सीधा बिकवा दिए हैं। एरोप्लेन के उड़वा देले त अहाँके चार के छप्पर के उड़वा देलक? छप्पर है अरे नहीं? मैडम का बात कर रहे हैं आप? छप्पर हम काहे नहीं लगाते थे मालूम है आपको? किया अगर लगबै छियै? छप्पर लगाएंगे ना तो 10 आदमी आएगा हमको देखने के लिए, उसमें हमको पकड़ लेगा। इसीलिए ये गाछी बीछी देख रहे हैं ना, आरा खत्ता, हाँ। सब सामान इसी में भरा हुआ है। आरा ट्रक- खत्ता में? हाँ, ट्रक का इंजन, यो। ट्रक का टायर, एरोप्लेन का टायर, उसका इंजन, आइयो उसका यहाँ यहाँ डब्बा। जे अथी के जे यहाँ अथी डील करै छियै। हाँ, अरे ऐसा ही नहीं, हमारा नाम है मनसुखा कबाड़ी वाला, लेकिन- चोर मार्केट का हम कबाड़ी वाला है। कबाड़ा के हिसाब से जे यहाँ पे एहन डेवलप आदमी नहीं बुझा रहल छी जे बड़का अरे बड़का भैया, गाड़ी के डील। शकल पे नहीं जाइए, अकल पे जाइए, अकल पे। हमारा अकल कितना है, ऐसे ही नहीं हम चलाते हैं। ऐसे ही लोग कहता है कि चोर मार्केट का कबाड़ी वाला मनसुखा। अच्छा उ सब बात छोड़ू, हमरा गाड़ी के जे देख लियौ, देख लियौ पहिले। ई का? ये हटी ना सामने से, देखे दी ना। हां, देखा दियो ना, खाली गाड़ी ज्यादा आती है ज्यादा तब पकड़ बदलै देतै। ए भैया, निंघार आगे पीछे सब जे नंबर प्लेट सही है, बुझलियै? अरे ये कागज भैया- पकड़ कागज दऽ देबै। ये भैया तो नया गाड़ी लग रहा है, दहेजुआ गाड़ी है का? आ, हाँ हाँ, दहेज के गाड़ी। जा हंसै किया छी पकड़ा आयो? गेलै बुझाया। अरे भैया हंसी तो हमको आपको शकल पर आ गया देखकर। रे हमरा क्या बताएं? शकल में की भेलै? आय मुंह में करखा लागल है। अरे ये नहीं, आपके शकल की नहीं बात। अरे आप ही जैसे आदमी सब आता है दहेजुआ गाड़ी लेकर, ले लेता है शौक से, और 4 दिन जो पुरता नहीं है कि पैसा होता है ठुस, और गाड़ी को लेके आधा चलाता है हमारे पास बेचने के लिए। बेच दीजिए भैया। यो हमरा अरे गाड़ी हमरा बेचै के जे- नहि, एकर दिमाग सटिया गेलै से बुझियौ। हम तऽ एते परेशान भऽ गेलहुँ एहि गाड़ी से कि पेट्रोल जे भराबैत भराबैत परेशान भऽ गेलहुँ हन, ताहि दुआरे कहलियै जे हमरा जे है पारी दऽ दिया से भल सही, लेकिन गाड़ी नहीं दिया कोई। खाली बेचियौ ना। एकदम सही, जब औकात नहीं हो तो नहीं लेना चाहिए। नमहर देखियौ, खबरदार, अहाँ गाड़ी सब बेचबै अहाँ। कोन ज्ञान छनि हिनका जे के बारे में लेलखिन हन गाड़ी बेचै लए? तऽ बेचबै नहि तऽ कथी कथी बेचबै? माँ की जे हाथी लै से पहिले चारा के व्यवस्था कऽ लै छै, तब खुट्टा पर हाथी बढ़ै छै, तऽ तहिना गाड़ी दहेज में लै में कते जे छकलकै। बाबूजी के हम कहने रहियै जे कम तेल पर चले वाला ज्यादा माइलेज दिए वाला गाड़ी हमरा दथुन। कथी यौ, कथी अहाँ कहने छलू? अहाँ तऽ हमरा कहने छलू अपाची हमरा कसा के दिअ। हाँ। तऽ शुक्र मनाउ स्प्लेंडर अहाँ के कसा के देलू। अरे भैया सुनिए, जल्दी से डील कीजिए, इसका थौआ करना है गाड़ी को। थौआ करबै? थौआ करबै? करै छै। हमरा गाड़ी में अहाँ हाथ लगा के देखियौ, फ्री के ओकर गाड़ी हाथ आबै छै। उखाड़ि लेबै हम तो। अरे हम ऐसे सौ से गाड़ी नहीं लेते, थौआ करके इसका लोहा पुर्जा निकालेंगे, तोलेंगे और तब इसको देंगे हम 6000 रुपया। किन्नो न तोले देखियौ, देखियौ, अपना जमे के कहलियै जे हैया साइकिल एनाही के दै छलियै, जे दहेज में साइकिल दै छी, तऽ तहिना ने कहलकै हम साइकिल पर चढ़म, हमर इज्जत मान सबटा चलि जायत। तऽ गाड़ी हाँ। लेलकै तऽ गाड़ी के फेर पेट्रोल के व्यवस्था करथिन ने? आँय? बड़ तऽ पेट्रोल शौक छल कहाँ से लेबै हम? कहाँ से लेबै? अपना बाप घर से? तऽ तऽ शौक होते किया छल गाड़ी लेके, किया छल शौक? हम नहीं सकै छी, हम बेच देबै गाड़ी के। कहै नहि है कान घर पर खर ना कान पर बीड़ी से वाला पढ़ के लू अहाँ नहीं। अरे हमरा दुकान पे काहे काय काय कर रहे हैं? जल्दी डील कीजिएगा, नहीं कीजिएगा तो पाइ जाइए। देबै अहाँ, केते हम पाइ दुनू देबै? प्राणी आबि गेलन तऽ केना अरे हम गाड़ी देंगे बेच इसका दै छी? 6000 रुपया, इससे देख ज्यादा लियौ। नहीं है। 6000 रुपया? सुनलियै या? जा 1 लाख रुपया के गाड़ी यहाँ कहै छै ओ भैया, 6000। ए, आपका दिमाग टकरा गया है का? आए हैं कबाड़ी का दुकान में कि शोरूम में? हाँ? कबाड़ी का भाव सुनलियै नहीं या? मिलेगा। फ्री के माल सस्ता में बेचे ला एलखिन हन, जब खरीदा पड़े तब ने ढोरी ढीला हुआ इनका। देखू, 1 लाख के गाड़ी है, 75,000 दऽ दियौ, 25,000 रुपया छोड़ दै छी हम। ए भैया, इसको हम लोहा तोहा निकालेंगे, तोड़ ताल को जितना लोहा का रेट होगा ना उसी हिसाब से मिलेगा पैसा। हम 6000 रुपया ज्यादा बोल दिए हैं। उहे ना वजन कऽ के लेबै अहाँ। ओका, तऽ जतऽ एलियै इसको अहाँ हम बेचै लए वैसे की ले बुझै लें। छियै? की बुझै छियै अहाँके? अरे दादा अहाँके बदले से कुछो नहि होत, हम कथी गाड़ी बेच रहतै? देबै तऽ बेच देबै। किन्नो ने बेचे देब अहाँ। गाड़ी हिनका नहीं बेचे के छन, गाड़ी चुपचाप लऽ के चलथिन आ हमरा दूरा पर लगा देथिन, हमर घर वाला हमर बेटा चढ़त, लेकिन हिनका गाड़ी लायक नहीं छथिन, हिनका जे छै से साइकिल पर चढ़थिन अपन, चाहे पाँव पैदल जेथिन। अरे हम तऽ लऽ कऽ पछता रहल छी, ऐसे बढ़िया यहाँ जे पारी दऽ देतियै तऽ लऽ ठीक कऽ रहतै, लेकिन पछता गाड़ी रहल हमरा ठीक नहि बुझा रहल है। दऽ कऽ पछताइ छथिन, हम तऽ गाड़ी दऽ कऽ हम पछताइ छी जे हम किया गाड़ी देलहुँ, जे गाड़ी के कोन जे छै से गति कऽ देलकै। 4 दिन आइ जे छै से 6 महीना देला नहि भेलै आ एलखिन के बारे में बेचै घर लए। देखी में एलियै तऽ कहलकै हमरा इएह गाड़ी चाही। ई एकदम अपाची चाही। हमको अर्जेंट कॉल आ रहा है। अपाची लेते तऽ और घूर घूर के बिका अहाँ देते। तऽ आओर माथा हमरा खराब करै छी। तऽ आब की करबै से कहू पहिले। की करबै? हाँ। जेनाहिते गाड़ी के लेलियै हन तेनाहिते वापस कऽ दिअ हाँ। हमरा, आ हम लऽ जायब। जहिया अहाँके ओ काज हैत तहिया अहाँ गाड़ी हमरा लग से लऽ जायब। ओ यहाँ के जाके घर पर लगा दिए? हाँ। ई कोन बात? गाड़ी हम मारा यहाँ घर पर लगा देबै हम जाके। अहाँके तऽ गाड़ी अहाँके ओ काज नहि हैत, अहाँ गाड़ी केना चढ़बै? पेट्रोल के दाम अहाँ जे छै से नहि एखन क्षमता। जतबे ओ काज है ओतबे काम करू। गाड़ी के लोक ऐते रहै केबाड़ा में बेचै ला। आँय देखियौ तऽ ए सासुजी, सस्ता में अहाँ जहिया दऽ देले गाड़ी हमर भऽ गेलै। आब एकरा बेच लिए चाहे कतौ फेंक दिए, ओ हमर काज है। आई बीच में अहाँ से नहीं बाजू। हाँ। हाँ। बेच जल्दी लिअ, लगाइए। बेच लिअ। हाय, कैला बेचै? 1 लाख के गाड़ी अहाँ जाउ 6000 में बेच लिअ, ओहिसँ की मिलत? एकरा नहीं देबै, दोसरा आदमी के देबै, तेसरा आदमी के देबै। अहाँ तऽ गाड़ी नहि लिअ, क्षमते मोताबिक काम करू अहाँ। कहलहुँ कि मेहमान नहि मानै वाला यौ, ई जिद्दी छियै, गाड़ी बेचिए देतै केबाड़ा खाना में। तऽ कहलहुँ जे पारी पारी जे भुकि रहल छै ने तऽ गाड़ी लऽ कऽ चलू, अहाँ चढ़, हम चाहै जे छै से बौआ चढ़तै, आ पारी कहै छै तऽ पारी एकटा दऽ देबै, गाड़ी तऽ बचि जेतै 1 लाख के सम्पत्ति। ठीक कहै छी अहाँ। आँय? ठीक कहै छी। ओना नहि सुनतै तऽ अन्ना सुनबे करतै। हाँ। की अहाँके है मन में? हाँ, से की है खोलि खोलि कऽ बताउ अहाँ। हमरा यह बात है कि हम गाड़ी नहीं राखब। हमरा बहुत जे है तेल के मेंटेनेंस पेट्रोल करे पड़ै है, रुपया हेबे नहीं करतै तऽ कतऽ से हम पेट्रोल भरेबै? हाँ, तऽ की चाहै छी अहाँ? हम गाड़ी नहीं राखब। तऽ गाड़ी हम लऽ जाइ छी एतऽ से। हाँ। हम अपना ओतऽ, हम अपना दरवाजा पर गाड़ी लगा देबै, हमर बेटा सब चढ़तै। अहाँके जे इच्छा है से कहू, हाँ, खोलि ओहिके कऽ हम बोलू। देब, हम गाड़ी के बदला दोसर चीज देब। बाबूजी हमरा भैंसिए दऽ दिअ, उएह भैंसी पर चढ़ि कऽ जे हम कुशेश्वर स्थान चलि जेबै भिनसरे कऽ, बुझलियै, आ जल ढारि कऽ चलि एबै। देखियौ। लेकिन हम जे है गाड़ी नहीं राखब, पारी दऽ दू हमरा। ठीक छै। ठीक छै। ठीक छै, गाड़ी घुमाउ। घुमाथिन, गाड़ी घुमैयौ। गाड़ी घुमाउ, नहि बेचै के है। मोट दिमाग के हम अहाँके देब हम। तंग ए तबाह भैया, आबि गेल ए, छै गाड़ी। ओ भैया, अरे 7000 ले लीजिए। घुमाओ, 7000 घुमाओ। चुपचाप रहू। हमरा बेचै अरे के सुनिए है। ना, 7000 दे है, रहे हैं। 7000, एते महंगा गाड़ी के यहाँ 7000 आ 6000 कहै छी। 7000 में लै अरे छियै। भैया ले लीजिए, 10,000 में ले ले, 10,000 ले लीजिए, जाइए। चल माय। हमरा नहीं बेचे के है यौ भाई साहब। 1 लाख के गाड़ी 6000 में आयल छल बेचे ला। नेमहनमा के उएह समय में समझाबै छलै गाड़ी नहि लिअ, बड महगा।